ओए यो न जल्दी। आँय? चलू ने तऽ। बाप रे, रौदा कते नीक कते छै। स्टूडियो छै। कहाँ? देखियौ ने। हाँ, हमहूँ देखलियै। चलू ने, अपना ओतऽ दुनू गोरा फोटो खिचेबै। कते ओहिना खिचवा देतै। हे जी स्टूडियो वाला, ओ क्या टका लै छौ? फोटो खींचेबे? हाँ। कितना फोटो? एक फोटो को 20 रुपया और 40 रुपया लगेगा। सेल्फी में खींचिएगा तो 20 एक और काम फोटो कीजिए निकाल ना। के देंगे तो 40। भैया, हम लोग दोनों जन बहुत प्यार करते हैं, 10-10 रुपया ले लीजिए ना। 10 रुपया में कहीं मैडम जी फोटो खींचाता है? आ 40 रुपया में खींचाता है? जुलूम 10 है। रुपया का तो कार्डे का दाम है मालिक साहब। आप प्रिंटर का खर्च नहीं दीजिएगा, उसमें कलर लगता है। ये दिल है। हाँ, दिल है। दिल दिल दीवाना हो गया, हो गया रे, बोलो ना। अरे भाई साहब, इधर फोटो खींचते हैं, वीडियो नहीं बनाते रील। तो वीडियो नहीं बनाते हैं, दिल देखा तो गीत का याद आ गया। याद आ गया तो उधर बैठिए ना। अब कितना पैसा लीजिएगा? 40 रुपया एक प्रति का। ऐसे कीजिए ना। बोलिए ना। 4 प्रति खींचाते हैं, 20 रुपया के दर से ले लीजिए। ऐसा नहीं होगा। अरे हमारे ऊपर भी मालिक है ना, इधर से खींच के ले जाएंगे उधर। ए, तो 4 पर्ची खींचाएंगे तो 20 चौका 80 रुपया हुआ ना। 20 रुपये नहीं हो महाराज, 40 रुपया। इधर देखिए, बोर्ड पढ़िए, उधर क्या लिखा है? त्रिकूट शक्ति, ये हाँ। त्रिकूट स्थान है ना। 20 हाँ। रुपया। यादगार के लिए, त्रिकूट को यादगार के लिए हम दोनों पुरानी फोटो खिंचाएंगे। हाँ। अरे आप जैसा कितना लोग आते हैं जाते हैं, सब यही बोलते हैं, तो सबको हम ऐसे ही कर देंगे तो हमारा पेट पे तो लात मर जाएगा ना। अरे कुछ कंसेक्शन कीजिए ना यार। तो ठीक है, ऐसा करिए, 3 फोटो खींच देते हैं। हाँ। 100 रुपया लेंगे। राम, बहुत ज्यादा हो गया। कैसे ज्यादा हो गया? 20 रुपया छोड़ दिया तो अब मैडम चलिए, जी नहीं कितना खींचाएंगे, छोड़? ठीक है। सुनिए ना बम जो, इतना रिसाइएगा तो थोड़ी होगा, हम भी गरीब है ना, इतना धूप में आपको फोटो खींचते हैं। तो गरीब है तो 4 प्रति निकालते हैं 4 स्टाइल से। आपको जितना स्टाइल है ना उतना निकालिए, उससे कोई प्रॉब्लम नहीं हमको। हम आपको खींच देते हैं, अच्छा नहीं लगा ना तो आप पैसा मत दीजिएगा। अरे अच्छे का बात नहीं है ना, हम लोग घूमने आए हैं, इतना पैसा नहीं है, इसीलिए बोल रहे थोड़ा कम करके खींच दीजिए ना। फोटो खिंचवाना है? नहीं खिंचवाना तो जाइए, इनसे बात करते हैं। सुनिए, चाय पीते हैं, पान खाते हैं, वो चला के जाता है, लेकिन ये तो फोटो उससे जो है ना तो आपको, प्यार तो चाय पान हमारा कनिया पीते हैं कि हम पीते हैं? जुलूम आदमी है यार। अरे कनिया पीते हो महाराज कि आप पीते हो, इससे क्या हमको लेना देना? हम ये बोले कि चाय तो पान हमारा कनिया का पान खाने वाला समझता है? अरे आप खाते होंगे ना। तो हम खाते हैं तो हमरा बारे में बोलिए ना। अरे आप ही के बारे में महाराज बोल रहे हैं। बात कर दे, चलिए नहीं खींचेंगे। सुनिए ना बम हो, चलिए ना। देखिए दीदी बम, इनको बोलिए फोटो यादगार एल्बम में लगाइए ना घर में कवर लगाकर, तो याद आएगा कि त्रिकुट गए थे, फोटो खिंचाए थे। अच्छा ऐसे कीजिए, बोलिए। आप हमको 2 फोटो दे दीजिए, आपको हम 30 रुपया दे देते हैं। हाँ। एक फोटो का 40 लेते हैं जजमान। आप भी अरे बहुत ज्यादा- 40 40 40 में तो दुनिया घप 40 हो गया क्या? चल लेके जाइए। सुनिए ना, इसका मन है, इसका आप इससे प्यार करते हैं ना? यार आइए कहते हैं, कितना दिन किया था, अब दुईटा धिया पुता हो गया। तो दुईटा धिया पुता हो गया तो धिया पुता को जाकर दिखाइए, त्रिकुट में हम गए थे, आपका पापा और मम्मी देखो इतना अच्छा फोटो खींच दिया यादगार के लिए। खींचा लिया। बैठिए इधर। और 40 रुपया हम नहीं देंगे, 5 टका कम करना पड़ेगा। अरे खिंचाइए। अरे एक रेट में तो सोना भी नहीं बिकता है, कैसा दांत खींचा आदमी है यार। अरे लिख दिए हैं ना। 35 टका देंगे। बैठिए बैठिए महाराज, आप दिमाग खा लेंगे मेरा। एक फोटो बाप खिंचाइए। रे बाप, बैठू न, कति हीरो हीरोइन जगह लगे छे। I love you darling. Love you. सुनिए ना महाराज। लव you to. सुनिए ना। हाँ। इस साइड में आप आइए, उस साइड में मैडम जी को बैठाइए। क्यों? नहीं, इसी साइड में। अच्छा है। अरे फोटो किस तरीके से खिंचाना है मेरा काम है, खींचना आपका काम है। इस तरीके से ओए कतन चल जाइए, वो कतन, क्या बात है यार। नहीं ऐसा बोले कि अच्छा नहीं आएगा तो आप बोलिएगा ना, बोलेंगे कि खिंचाने टाइम में आप बोले ही अरे नहीं। ठीक है, एक कदम चलिए। कहाँ से आए हैं बम? हम लोग बहुत दूर से आए हैं त्रिकुट पहाड़ देखने के लिए। नेपाल से आए हैं, नेपाल से। नेपाल से आए हैं? हाँ। नेपाल का तो सभी बम यहीं पर खिंचाता है फोटो। दिल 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 दीवाना फोटो खिंचा हो लिया। गया, हो गया रे। सुनिए ना, वीडियो नहीं बनाते। बोलो ना। आए? वीडियो नहीं बनाते हैं। अच्छा फोटो। फोटो खींच। पूरा स्माइल के साथ खुशी से, उसका नजर आप पे पड़ना चाहिए, आपका नजर उस पे। स्माइल हम लोग के साथ नहीं है। कहाँ गया? अरे किन्ना पड़ेगा तो पहले ना बोला भाई, अरे नहीं खींचेंगे, महाराज। चलिए। खींचेबै खींचेबै। अरे स्माइल किन्ना नहीं पड़ता है महाराज। हाँ स्माइल ऐसे में करके देखिए अपने बीवी के स्माइल साथ मीन्स बैठे हैं। मुस्कुराना। अच्छा मुस्कुराना। ऐसे करके, ऐसे करके उसके नजरिए ताकिए। इधर देखिए, ऐसे देखिए वो मैडम हुआ। बड़ा खराब आदमी है। इधर इधर कहते हैं देखने के लिए या फिर कहते हैं हमरा दिसन देखिए। उसके नजर से आप नजर मिलाइए। अच्छा नजर मिलाइए। पूरा उधर मत कीजिए, हल्का इधर भी कीजिए। बहुत खराब आदमी है, नहीं खींचेगा। अरे इधर देखेंगे तो उधर कैसे देखेंगे? ऐसे करके ताकिए ना, ऐसे ये करके। काम कीजिए ना, बहुत धूप लग रहा है, थोड़ा जल्दी खिंचाइए ना। खींचिए ना, आप कितना बोल रहे हैं। देखो ना। और वो स्माइल छूट गए ये। आए? अच्छा ये स्माइल कहाँ पे मिलेगा? लीजिए, रेडी रहिए, रेडी। 1 2 3 एक्शन। हाँ कितना अच्छा आया, देखिए है ना अच्छा। हाँ, अरे अच्छा है। बाप रे बाप, अब दूसरे स्टाइल से खींचेंगे। ऐसे पैसा नहीं लेते हैं, खुश करके बम को देते हैं तब ना बम पैसा देता है। और खिंचवाना पसीना है। आ रहा है, पसीना फोटो बिगड़ जाएगा। पसीना आता है तो हसीना जैसे फोटो होता है। अच्छा पसीना नहीं आता है तो मसीना जैसे फोटो आता है। सुनिए ना, एक बात बोले तकलीफ नहीं ना होगा ना। बीबी है ना आपका? हाँ। इस पे बैठा कर खिंचाइए ना शंकर पार्वती जैसा। आप भी मत देखिए, कोई दूसरा देख लेगा तो ठीक है, आप नहीं देखिए। हाँ हम नहीं देखेंगे तो कैसे फोटो भेजेंगे? आइए आइए। अरे बाप रे बाप, दिल प्यार में पागल हो गया रे। पूरा दीवाना से 4-5 टा बात मार मार के बेचेगा पैसा कम। खींचिए ना माथा ताकिए ना। हाँ रुकिए। ना माथा नहीं ताकिए। अरे ना माथा ताकेगा तब ना फोटो आएगा। अच्छा अरे तू कहाँ बड़ी घूर घूर कर देखता है यार। नहीं, इस हम कैमरा में देखते हैं। लीजिए। अरे वाह अरे वाह। हाँ ऐसे मुस्कुराइए, पूरा दिल खोल के, पूरा दिल खोल के। अरे दांत कारी है यार, लाज लगता है। अरे एडिटिंग में हम साफ कर देंगे महाराज। अच्छा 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 ठीक है। पूरा और थोड़ा मुस्कुराइए, और मुस्कुराइए। रावण जैसा काहे महाराज हंसते? अरे रावण जैसा मत हंसिए। रावण है हम, नहीं खींचेंगे फोटो, चल नहीं खींचेंगे फोटो। रावण है हम, रावण है। अरे पैसा बुर जाएगा, एक फोटो खींच दिए ना हम आपको। बैठिए ना। यार राम जैसा हंसता है से कहिए ना। वही तो, ये सीता है आप राम है, बैठिए। गलती हो गया महाराज, ये हुआ ना तरीका। बैठिए जल्दी जल्दी खिंचा लिया ना, बैठिए ना। चल रुको। चेहरा छुपा के गा लीजिए, एक गीत गा लीजिए, आपका मन बहुत देर से गा लीजिए, हम भी सुनेंगे। अरे गीत गाते हैं तो आपको क्या जाता है यार। नहीं गा लीजिए। उसको ना भीतरी जल रहा है, वो अपना बीवी के साथ में कभी गा नहीं सकते हैं ना, इसीलिए प्यार नहीं करते। बियाह हुआ है? नहीं हुआ है। तो नहीं हुआ तो बाप की हुड़िया पकड़ता है कि जाएगा ही लगन में करेगा। वही तो। अरे पैसा कमाएंगे तब ना मेहरारू को खिलाएंगे। ये अच्छा से बात है, तो वही बात है। बेरोजगारी में बीवी को नहीं पालना चाहते हैं। पैसे उसको दुख होगा, आपके पास पैसा है तब ना आए आप नेपाल से घूमने। इंडिया का आदमी है, इंडिया का आदमी सब बिजनेसमैन होता है, इसीलिए तो ये देश महान है। Thank you very much. खींचिए फोटो, खींच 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 फोटो, खींच खींच खींच। पकड़ो ना, पकड़ो ना। देखिए कितना प्यार से बोल रहा है। अरे प्यार करता है कि आइए सा करता है। 5-7 किलो ब्याहे में किया, तब दुरागमन में किया। थोड़ा स्माइल दीजिए। आ गया, हो गया देखिएगा। हाँ देखो ना कथे निकल से। बाय गॉड, बाप रे बाप, आप कितने अच्छे आदमी हैं। I love you. ये क्या कर दिया है बम, अच्छा नहीं हुआ ये। रचो जो है दो ठो चला गया है तो सारा स्लिप कर देता है। स्कूल में मुंह पे थूक दीजिएगा। है तो हम मिस्टेक से चला गया। मिस्टेक, गलती से मिस्टेक। हम देखिए ग्राहक को भगवान मानते हैं। आब हमरा पकड़ू ना, हमरा हाँ पकड़ू ना। गो म्या गो। खींची। और जरा उस पे चढ़ हाँ, जाइए, ये ना दिल का माधव। फोटो आएगा। इधर सटिए ना पूरा। हीरो हीरोइन को नहीं देखते हैं फिल्म में? हीरो हीरोइन को तो देखते हैं, लेकिन हीरो हीरोइन जैसे है नहीं ना। कौन बोला नहीं है आपको? आप तो धर्मेंद्र जैसा लगते हैं। बक दाढ़ी सबटा पक गया है, गोविंदा जैसे लगते ना धर्मेंद्र। आप तो बिजनेसमैन है, इसीलिए बड़े करते दे हैं। ना हमरा पकड़ू ना। ये आपका हेमा मालिनी नहीं है? हाँ, जल्दी जल्दी खींचिए। अरे कोटे में कोटा, कोटे में कोटा, कोटा में कोटा। फिर करू ना तो ना। करंट लग गया, वैसा मत करिए। हाँ ठीक है। पूरा दामी आया। दामी निकाल आया? दे, 3 ठो हो गया। ठीक, 100 रुपया लगेगा, 20 रुपया आपके लिए छूट हो गया। फिर 100 रुपया, फिर गलती बात। 35 टका से कितना हुआ? क्या ठो खींचा? आप ही बोलिए, 35 रुपये से कितना हुआ? 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, हाँ देखो, 69, 70, 71, क्या कर रहे हैं 72। जजमान ये? अरे जोड़ेंगे नहीं, ऐसे जोड़ता है। पढ़ा। ना, 3 का फोटो में ना 1 से 5 रुपया हुआ तो ऐसे नहीं गिनते हैं। तो पढ़ल लिखल नहीं ना है तो अंगुरी पे जोड़ेंगे ना हो। पढ़ल लिखल नहीं है तो धर्म पत्नी ऐसा कैसे हो गया आपको? मैं वैसे बोले मजाक के लिए। देखिए सब बात बोलिए बोलिए, भाग से धनी और तप से स्वामी मिलता है। आप स्वामी है है ना? तो आप हैं। नहीं नहीं, आप ही है उसका स्वामी आप ही। निकाल दे 3 ठो। निकालने दीजिए। तो पैसा दीजिए। पहले निकाल के दीजिए ना तब पैसा देंगे ना। हम निकाल देंगे, उसके बाद बोलेंगे हमको पसंद नहीं है, पैसा नहीं देंगे तो हम कहाँ? हाँ, तो ये तो खराब बुर गया देंगे तो ना। पैसा अरे देंगे। हमरा आर के दुनू सास पुता के बाजार में छोड़ देलियै, आ तऽ दुनू टा फोटो घिचबै छियै स्माइल कए के। हाँ? ई कौन है? तोरा जे कहै छलियै ये माँ चालू देखब ओहिठिना, अपना आर के सामान ले ले छोड़ देलकै। ए, दुनू कौन टा है बाजार यार कए के साथी? दियलै। पता नहीं चल- फोटो दुनू टा जे घिचबै छै, कहै ए छै, लोग फोटो खिंचाने के लिए आया है। देखी कहै छलियै हम देखबै तऽ मरि आप जेबै, लोगों तऽ का मरू आदमी तऽ। नहीं है ये। नहीं है। जानते हैं। चलिए। देखियौ। रामलाल बैठ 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 बैठ। ये आपको फटकार रहा है। ओकरा शौक सेहनता नहीं रहे, त्रिकुट पहाड़ में एलै तऽ हमहूँ फोटो घिची। ए, कौन गाम का आदमी है आप? ये देखी, कोन गाम के देखियौ। छै? चिन्है नहि छी? माइयो के चिन्है हाँ? बिसरि गेलै। देखियौ। हमरा नहि चिन्है छी तू? दुनू सास पुतोह हमे चूड़ी लिया लगलियै, तू एकरा लए लेलही एकदम एना एना का एना एना के फोटो घिचबै छी, ओकरो घिचा देती तऽ नहि हेतियै। कखनी फोटो खिंचा लियै? हम देखै छलियै ने, आबै छलियै से। ये कौन है? तोहर घर वाली है। ए, छे। हमे गे देखी गे कहै छै ई कौन है? ये घर वाली ये है कि आप है यार? की ए, देखियौ। ई छ, ई छ तोहर घर वाली, ई नहि छ। चाची जी ये कौन है आपका? ई जेठकी घर वाली छै आ ई छोटकी छै, एकरा लए लेलकै। हम दुनू सास पुतोह चूड़ी प्रसाद सब चीज किनै छै, एकरा हम भरि के ताकलियै, ई और मे एकरा लए लेलकै फोटो सजा के। फ्रॉड आदमी है क्या? ए, तू फरोड है, फरोड है। लोग धाम तीर्थ है, जाइ तो छै। एक बीबी सुंदर है आ एक बीबी तो वो भी सुंदर है, तो उसको भी साथ लेके तो घूमिए ना। सुंदर है तो अथी न हो गया, पछुआ न गया। पछुआ न गया गया। ए, ए, देखो जे टमेटा। हाथ नहीं लगाने का, हाथ नहीं लगाना ये का। त्रिकुट पहाड़ है। तो क्या करेगा चाची जी को फेंक दीजिएगा? कुरकुट कर देंगे। एकरा बरस के घर केना देखिए, छै? सुनिए डायरेक्टर साहब, एकरा बियाह कए के लाबना छै, हम देख के एकरा से लव केना छै, ई लव कए के एकरा फोटो घिच के अहाँके लेने छै। कहलहुँ ने हमरा इससे कहियो कैसे नहि लव चाहिए, करेगा? कहलहुँ इससे ने लव हमरा किए हैं? हाँ। हम अहाँके नहि कहलहुँ, हमरा कहियो नहि, सब दिना जे इससे हमरा लव नहि किया चाही। वैसे काय देख रहे तू हैं आप? धर जाता धरन, हम चल तोरा लागी जिंदा। मे आबै छै, तीर्थ चलो, आबै छै, बैठो। तो बोल बम चलो दै बैठो, छै। तोरो फोटो घिचेबै, बैठो ना। माय बाप संगे फोटो घिचबै छै, पिलुआ पिलुआ ई दुनू टा जे छै से अथी कए के स्माइल कए के फोटो घिचबै छै। ये कतो पछाड़ी छोड़ै छै, एकरा कते डा हइ छै देखू तऽ। सौतीन के डाँस सौतीन के हेबे करै छै, बट ओहो घिचेतै फोटो। ओकरे ओकर पास भितरी हम कानै अहाँ छै। संगे नहि घिचब, हम अहाँ संगे घिचब। हमहूँ घिचबै छी। हम नहि घिचब ओकरा ओकरा संगे। छाँटि दै छी, भागै छी कतऽ? बैठ बैठ छी। हम अपन सास ससुर लए के फोटो घिचेबै, जतऽ जेबै ततऽ हम अहाँ लए के घिचेबै। यौ घुसा कोना? ए, खींचे ले। ए, तोरा हाथ मन जो खींचबैये के। ये हमरा लग नहि खिंचबै ना। एकर सब चीज गिरा देलही। बैठने। छोड़ दीजिए चाची जी, उठा लेंगे हम, कोई बात नहीं। आप भी खिंचाइएगा फोटो। बैठ। तू नहीं जा एकरा लग। चाची जी सुनिए ना। हाँ। इनको जैसे जैसे करके खींच दिए वैसे ऐसे करके इसको भी खींच दे। ना तो बहुत बढ़िया से गई दे ई जेठकी पुतोह हमर बेसी सेवा करैया तो इससे अच्छा से खींच आ दे ई बकलेल छै शीशा लगे तऽ उ पूजा करै छै उ पूजा नहि करै छै हमर दिल लागेलै ए, ओकरा के फोटो नहि घिचै छै ये वो हमको लग रहा था। जब उठो नहीं है बीच में से उठो ना तीन ठो इसके साथ खींच दिए तीन ठो इसके साथ खिंचाइए और 200 रुपया दीजिए आप बीच हाँ में तुम्हारा बैठो तो मत पैसा बोलिए। बढ़ता है तो तू नहीं क्यों खींचेगा जितना आएगा सब मेरे ये भी है हमारा फैमिली छोड़ दे है। चाची जी हाँ, छोड़ नहि, दीजिए। ई बड़की घरवाली छै बड़की तो बड़की छै तऽ एकरा से लव के तू जो तू जो तोरा संग हम फोटो खिंचबै ला नहि चाहै छी किताबो नहीं है तोरा संग हम हेलो फोटो नहि डार्लिंग खिंचेबै। बाय बाय हाँ, फेर तोड़ देबो देखियो मैं देखियो देखियो ककरा भाई भाई कहै छै ककरा ए, यहाँ पे लड़ाई झगड़ा मत करिए एकटा लव स्टोरियो में घर बाली के माइयो के छोड़ रहल छै देखै छह ककरो नहि चिन्है छै देखै छह चल ये बीच में से हला या ना एतऽ बैठ दबाब गो तोड़ देबो डर अगर मैं अगर बारिंग फूट गलाओगे और पैर करनी ककर छै तोहर छौ ने करनी बर्लिंग फुटि गेलो हर फुटि गेलो खींचा खींचा तो हमहूँ ओतऽ बैठबै। तोरा में तोहर फोटो नहीं आना चाहिए चल ये तू बड़ सुंदर छी कलर पनिया कलर ओकर संगे फोटो देब हम फाड़ देबै फोटो के ए तोरा तऽ घर से निकाल घर में ले के सारिया तऽ कतै ना एकरा तऽ शासन देखबै कनि नुआ आना कर ले हां एना कर मैगी तू जे छै से एठना से हटि जो बुझली हम एकरो एठना बैठा ले ना तब नहि खचेबै तू एकरा छोड़ के ओकरा फोटो लै छली हैं तो ओकरा अपना कानै छै सुनिए है देखिए सर जी उनका भी इनसे आप शादी किए हैं ना उनसे प्रेम एक किया बात बोले हम आपको, ये हमारा फैमिली है, ये हमारा मैटर, बीच में मत बोलिए। आपको फिर फोटो खींचना काम है, फोटो खींचिए, ज्यादा बोलिए मत बीच में। थूथना तोड़ देबो एको बेर बजबी तऽ थूथना अपना काम कीजिए। देखिए चाची हम बोल रहे हैं ओकरा ई देखा नहि सकै छै एकरा उ सही बोले आप हाँ अरे एना कते फरोट है कते फरोट एकरा पकड़ना सब गोला मिल के खिंचाते हैं होगा ना अपन फैमिली मिल के खींचे ओकरा आबै नहि देबै एहिठिना तू के आबै तऽ तू फोटो घिचबै छली संग कए के एक अपन मिनट एक मिनट एक मिनट एक आ मिनट दो मिनट ना बैठ ई भागल करै छै बड़ी तेज छै अरे भागल एक दूसरा आदमी भी आएगा आप काहे झगड़ते हैं अपने अरे परिवार खींचिए में? ना भाई खींचिए ना आप राजी होइएगा तब ना राजी है ये इसके कांधे पे हाथ दीजिए किसके वो देगा नहीं ना ये आपके नहीं कांधे पे। देखो अरे कहाँ भाग नहीं आना हाँ, नहीं 47 पर तू जबी ने चिंता तोहर फोटो ले लेबै सब करै छै चलू छहार में बैठू कनी नहीं, कराबै हम छी अतऽ रह- अतऽ रहबै, अहाँके देखबै अहाँ की की करै छियै से। ठीक है उसका नहीं आएगा दोनों मैं आदमी छै का तऽ उ की की करतौ ठीक है तोरा जो डांस आ गाना कए के ओकरा फोटो नहि घिचा देबै मारा मुंह दए के केन बलो से तीर कुटेलिए तते नीक सीन छै ने फोटो खिंचबे के मन भए गेल। खींच ले फोटो ओकरो संगे घिचा आ लीजिए चाची लीजिए जी 2 मिनट शांत रहिए लीजिए एकोटा के फोटो नीक नहीं कौन आबै। सा टांग स्टाइल के नीचा कर ना नीचा घर कर में बैठे हैं क्या? ओकरा बेर में टांग लेना रहे ऊपर का लीजिए लीजिए सुनिए ना हाँ जरा क्लोज आइए कॉलेज आइए कॉलेज ये हट के रहो ना कने। अरे कॉलेज आयल छै अखनी स्माइल दीजिए पूरा आप भी मैडम जी दीजिए ओए चुप ना चुप अरे लावा जैसा क्यों हंसते हैं हाँ। मैं छौ साथ में एकदम बढ़िया से फोटो खिंचा शीशा लगे तो पूजा करते हो हो ये हो बड़ पूजा करै छै। लीजिए तीनों आदमी का रहा है। ये नहीं खिचलिए। सुपारी चिबा रहे हैं ऐसा ऐसा क्या कर रहे हैं? हाँ, भने नहीं। स्माइल उनके साथ कितना स्माइल दे रहे हैं? अच्छा सा स्माइल दीजिए अब उतना टाइम नहीं है मेरे पास लीजिए स्माइल स्माइल इधर ताकिए ना महाराज कहाँ ताक रहे हैं आप? मुंह कान साइड करू ना चलो अच्छा आ गया देखिए है ना अच्छा हाँ पोछला चाची जी हाँ, बहुत अच्छा ब्यूटीफुल आया है ब्यूटीफुल आप बहुत आ वो फोटो में जे रह ना फोटो में नीक फोटो नहीं एलो तोरा घर नहीं ढुकल भाई तो फोटो कैमरा वाला हमरा से निकालि देबो दुनू सास पुतोह देखी तो मैं आगे कैमरा वाला ने फोटो नहीं खींच दे रह ना एकरा के लगे जे हम एकर प्रॉपर्टी छिए अरे पैसा कौन तो देगा कैमरा महाराज मैन ना फोटो पैसा बढ़िया। उससे लीजिए हम चलते बढ़िया नहीं निकाल दे पैसा नहीं देबै सफा अहाँके कर देखलियै चाची जी वो चला गया ए उ बकलेल छै आ ओ की केलकै केना कोई बकलेल हा सब कोइटिन न कोइटिन जाके क्या लेलकै अपना आ यही छै सामान किनै छलियै खाना गाबि के फोटो घिचै छला अहाँ उनको जाइए उनके पास पैसा है उनसे पैसा लेके आइए तब तक हम फोटो निकाल के रखते हैं जाइए हेतै हेतै जाइए लेके आइए तुरंत अहाँके बेटा तऽ आबि कहतै हम स्माइल एकरा छोड़ दै छै हम जे एकरा संग आ ओ ओकरा लए के भागल फिरै छै ठीक है लेके जाइए उसको पैसा लेके आइए हम फोटो निकाल के रखते हैं हम लए के आबै ठीक है